हम पुष्पा हंसके प्रणाम करै छी। आइ मधुश्रावणीके आठम दिनक कथा लऽ कऽ अयलहुँ हँ आओर सुना रहल छी। कथा अइ गौरीके विवाहक गौरीक विवाह बर बरियाती से अहाँ सब सुनू। अहाँ सबसँ एकेटा अनुरोध अइ जहिना सब वीडियो देखै छी तहिना हमरो वीडियो देखल करू, गीत सब देखल करू। अगर नीक लागत तऽ लाइक कऽ देबै। कथा सुना रहल छी। महादेव काशीमे सप्त ऋषिकेँ बजाओल। ओ लोकनि तुरन्त आबि गेलाह। वशिष्ठक संग हुनकर स्त्री अरुन्धती सेहो एलीह। महादेव सभकेँ विवाह सभकेँ विवाहक कथा लऽ हिमालयकेँ ओतऽ पठौलनि। हिमालय महादेवक अनुरोध ऋषि लोकनिसँ मुनि हिमालय आ मैनाक आँखिसँ नोर झरऽ लगलनि। ऋषि मुनि गौरीकेँ आशीर्वाद देल। अरुन्धती मैनाकेँ महादेवक महिमाक गुणगान सुनाओल। कथा स्थिर भेला पर विवाहक दिन ताकल गेल। विवाहक दिन फागुन बदि चतुर्दशी ताकल गेल। सप्त सप्त सप्तऋषि लोकनि प्रसन्न भऽ काशी घुरि अयलाह आ महादेवकेँ सभ बात कहलनि। महादेव प्रसन्न भऽ हुनका लोकनिकेँ बरियाती चलबाक हकार देल। महादेव कैलाश अयलाह। देवता लोकनिकेँ निमंत्रण आ हकार देबाक भार नारद मुनिकेँ देल देल गेल। महादेवक गण सभ बरियातीक तैयारी करऽ लागल। वरकेँ सजायल जाय लागल। हुनका गहना की देल जेतनि? जएह सभ हिनकर गहना छलनि तकरे सजाओल गेलनि। माथ पर चन्द्रमाक मुकुट, शरीरमे साँपक गहना, जटाकेँ झाड़ि कऽ नीक जकाँ बान्हि देलनि। नवका बाघम्बर ओढ़ाओल गेल। किन्तु एतबे श्रृंगारमे महादेव परम सुन्दर लागऽ लगलाह। चारिम दिन दिनक महादेवक बरियाती हिमालय ओतऽ पहुँचल। हिमालय अपन कुटुम्बक संग बरियातीक बरियाती लोकनिक सत्कारमे लागि गेली। मैनाकेँ बड़ मोन लागल छलनि जे जाहि वर लेल गौरी एतेक कष्ट सहलनि अछि से वर केहन हेतै, केहन छैक? ओ नारद मुनिकेँ संग लऽ दुआरि पर वर देखबाक लेल गेलीह। सभसँ पहिले गन्धर्वराज अयलाह। हुनकर सुन्दरता देखि मैनाकेँ भेलनि जे यैह वर छथि। ओ प्रसन्न भेलीह। नारद कहलखिन जे ई तँ देवताक गबैया थिकाह। तकर बाद धर्मराज अयलाह। मैनाकेँ भेलनि इएह वर छी छथि। मुदा नारद फेर कहलखिन जे ई तँ धर्मराज छथि। महादेव तँ हिनका लोकनिसँ ततेक सुन्दर छथि। ओहुना कर्मसँ सुन्दर देवता लोकनि अबैत गेलाह। मैना सभकेँ पहिने वर बुझैत नारद सभक परिचय हुनका दैत गेलखिन। मैना गौरीके भाग्य पर गर्व करऽ लगलीह। महादेव ई बात बुझि गेलाह। ओ किछु तमाशा करऽ चाहलखिन। आब नारद कहलनि, ओएह वर आबि रहल छथि। हुनका देखि अपन आँखि जुड़ाउ। मैना सावधान भऽ हुलसि कऽ देखऽ लगलीह। पहिने महादेवक सेवक भूत, प्रेत, पिचास सभ आयल। ओकरा सभक पोशाक, बाजब, भूकब, नाचब, गायब देखि मैना डेरा गेली। जी धक-धक करऽ लगलनि। एहन एहने ने बड़ होइथ। ताबत महादेव सेहो अयलाह। बसहा पर चढ़ल पाँच मुँह, तीन आँखि, 10 गोट हाथ, शरीरमे छाउर लेपने, कौड़ीक माला पहिरने, माथ पर चन्द्रमा, एक हाथमे खप्पर, दोसरमे भिक्षा-पात्र, तेसरमे पिनाक, चारिममे तीर, पाँचममे त्रिशूल, छठममे अभय, एहि तरहेँ सभ हाथमे किछु ने किछु भरल, हाथीक चाम पहिरने, ऊपरसँ बाघम्बर ओढ़ने, सौंसे शरीर साँप लटकल देखि मैना आँखि मुनने आ थर-थर काँपैत। नारद कहलनि कहलखिन, इएह वर महादेव थिकाह। ई देखैत मैना बेहोश भऽ गेली। मैना कहि उठली, जिद्दी छौड़ी की कएल? एहन वरक संग कोना रहत रहबै? ई छल आठम दिनक कथा, गौरीके विवाह वर बरियातीके।